नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरुआत में हेडलाइंस। आइ तिहार के चारिम दिन गोवर्धन पूजा का मनायल जा रहा। ऐतिहासिक पावन के रूप में प्रत्येक साल मनबैत आयल हुर्रा हुर्री एहि साल सेहो भव्यतापूर्ण मनाओल गेल। राष्ट्रीय विभूति शंखधर सखुआ न्याय आ समानताक अभियंता भेल प्रधानमंत्री ओलीक कहब। शंखधर सखुआ संग्रहालय स्थापना करबाक घोषणा। आपसे मेल मिलाप नहीं भेला से निर्वाचन में अनपेक्षित हार भोगऽ पड़ल कहैत पार्टी के एकताबद्ध बनाबऽ अभियान में जुटल पार्टी के सब नेता कार्यकर्ता के कांग्रेस सभापति देउवा के आह्वान। संयुक्त राज्य अमेरिका के कैलिफोर्निया थाउजेंड ओक्स शहर में अंधाधुंध गोली प्रहार से 13 गोटे के मृत्यु। आप समाचार विस्तार से। यमपंचक अर्थात तिहारक चारिम दिन आई गाय गोवर्धन बैल के पूजा आजा कऽ मनायल जा रहल अछि। गाय के पवित्र मानि पूजा करबाक वैदिक सनातन काले से विधि रहल अछि। गाय के दूध माय के दूध जकाँ पौष्टिक भेला से गाय के गौ माता कहि कऽ सेहो सम्मान कयल जाइत अछि। स्थानीय जातिक गाय में रहल सिंह, सूरज आ चंद्रमा से ऊर्जा लऽ कऽ दूध, गहूँत आ गोबर के माध्यम से व्यक्ति के शक्ति मिलला से गायक महत्व अछि। आधुनिक विज्ञान सेहो प्रमाणित केलक अछि। गाय के पूजा कऽ कऽ आजुक दिन मीठ मीठ परिकार खाए देला पर गाय से मिलऽ वाला शुद्धता सदैव प्राप्त हेबाक धार्मिक विश्वास रहल अछि। प्रत्येक वर्ष कार्तिक कृष्ण पक्ष प्रतिपदा तिथि के दिन मनाओल जाय वाला अन्नकूट पाबनि जनकपुर धामक मठ मंदिर सब में धूमधाम के संग आइ संपन्न भेल अछि। 56 प्रकारक पकवान तथा खाद्य सामग्री सब विभिन्न मठ मंदिर में तैयार कऽ कऽ भगवान के अर्पण कऽ कऽ प्रसादक रूप में सर्वसाधारण के खेबाक चलन रहल अछि। दशईं तथा दीपावली खत्म भेला बाद असत्य ऊपर सत्य के विजय भेल खुशियाली में भगवान राम, सीता, लक्ष्मण, भरत तथा शत्रुघ्न सहित के देवी देवता सबके भजन कीर्तन सहित भोग लगा कऽ सर्वसाधारण के भोजन करबाक चलन रहल अछि। जनकपुर धामक जानकी मंदिर, राम मंदिर, रत्नसागर मंदिर, बिहार कुंड, अग्निकुंड मठ मंदिर सब में अन्नकूट विशेष रौनकता रहल अछि। एम्हर किछु मठ मंदिर सब में 108 प्रकार के सामान सब सेहो बना कऽ भगवान के अर्पण करबाक चलन रहल अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड 13 में ऐतिहासिक पावन के रूप में प्रत्येक साल मनबैत आयल हुर्रा हुर्री एहि साल सेहो भव्यतापूर्वक मनाओल गेल अछि। पिराड़ी बाजार व्यवस्थापन तथा गौचरण व्यवस्थापन समिति संयुक्त रूप में आयोजना केने हुर्रा हुर्री कार्यक्रम प्रत्येक साल दीपावली के दोसर दिन जनकपुर 13 कवर्ड हॉलक गौचरण में मनबैत आबि रहल अछि। एहि पाबनि के कमे दिनक गाय के बच्चा लेरू के आगा सुग्गर के बच्चा के राखल जाइत अछि। गाय ओहि सुग्गर के बच्चा के अपन टांग से हत्या करबाक चलन रहल अछि। एहिसँ पहिने सोहरा के गाछ के पूजा पाठ कऽ कऽ माटि में गाड़बाक प्रचलन अछि। जखन गाय के बच्चा लेरू आगा सुग्गर के बच्चा राखल जाइत अछि तखन सुग्गर जोर से चिचियाइत अछि। जतेक जोर से सुग्गर के बच्चा चिचियात ओतबे नीचा धरि सोहरा के गाछ पहुँचबाक मान्यता रहल स्थानीयवासी बतबैत अछि। आ सनातन से ई पर्व मना अलैया। एहि पर्व से गौधन के पशुधन के रक्षा होइ छै कहि के, माने आध्यात्मिक किस्म के अप्रत्यक्ष रूप में आबऽ वाला रोग व्याध व्याधि एहि सबके ई पर्व से आ एहि खेल से नाश होइ छै, से बात एहिठाम अलौकिक वा आध्यात्मिक चिंतन मनन में मानल गेल। हमरा सब ई सांस्कृतिक पर्व हुर्राहुर्री विगत 10 साल से जे है से अनवरत जे है से प्रत्येक साल संचालन में है। आ एकरा जे है से हमसब आरो विस्तृत रूप दऽ कऽ आ ओना जे है से सब साल हमसब ई जे है से हुर्राहुर्री अखने कहलक एकर मान्यता एकर जे है से अवस्था ई सम्पूर्ण छै है, मुदा एकरा जे है से और जन कार्यक्रम में जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड 13 के अध्यक्ष शुभ नारायण मंडल लगायत के उपस्थिति छल। आई महापूजा नेवार समुदाय से परंपरागत अनुसार विविध कार्यक्रम कऽ कऽ मनाओल जा रहल अछि। नेवार समुदाय पारिवारिक सब सदस्य के जमा भऽ कऽ महापूजा करबाक चलन अछि। नेवारी भाषा में मह के मतलब शरीर होइत अछि। संपूर्ण नेवार समुदाय से मनबऽ वाला महापूजा नेपाली पावन में से विशेष पावन के रूप में रहल अछि। अपन शरीर के परमात्मा मान कऽ अपना अपने के आराधना कऽ कऽ शरीर भीतर के चेतना के पूजा करबाक एहि पावन के दार्शनिक पक्ष रहल अछि। समग्र देवता ऊर्जा शक्ति विश्व ब्रह्मांड मानव शरीर भीतर रहल विश्वास करैत परमेश्वर के वास हेबाक मान्यता राखि कऽ अपन उद्धार कर अपने आगा बढ़ल जेबाक परंपरा के रूप में ई पावन विकास रहल मिलल जाइत अछि। किंवदंती के अनुसार परापूर्व काल में नेवार समुदाय में बड़का देवी प्रकोप पड़ल छल। ओहिसँ बहुते लोकनि के क्षति भेलासँ तकर बाद जीवित रहल व्यक्ति सब आत्मसुरक्षा के लेल शरीरक पूजा करबाक परंपरा प्रचलन में अन्य विश्वास अछि। प्रत्येक वर्ष नेपाल संवत अनुसार कार्तिक शुक्ल पक्ष प्रतिपदा तिथि में नेवार परिवार में परिवारक मूल परिवार के सब सदस्य पूजा कऽ कऽ हाँस अथवा मुर्गी के अंडा सुगन चढ़ाओल जाइत अछि। शरीर में शांति नहीं भेला धरि आत्मशांति नहीं हेबासँ महापूजा के दिन शरीर के तांत्रिक विधि से पूजा कयल जाइत अछि। एहि वर्षक तिहार तथा दियाबाती में नेपाली बाजार में फूल बहुते सस्ता में पाओल गेल अछि। तिहारक फूल करीब करबाक लेल काठमांडूक औसन न्यू रोड आ इंद्र चौक पहुंचल सर्वसाधारण फूल बीतल वर्ष बहुते सस्ता में मिलल बतौलक अछि। ओ सब भारत से आयातित अत्यधिक फूल आयात भेलासँ नेपाल बाजार में फूलक मूल्य घटल सेहो जनौलक अछि। काठमांडूक यादवेंद्र श्रेष्ठ फूल बहुते सस्ता में खरीद कर मिलल बतौलनि अछि। नेपाल में एहि वर्ष फूलक उत्पादन बहुत भेलासँ सेहो एकर मूल्य घटल अछि। तिहार के फूलक पाबनि के रूप में सेहो लेल जाइत अछि, मुदा एहि वर्ष तिहार में बहुते उत्पादन भेलासँ सस्ता में फूलक व्यापार करऽ पड़ल व्यवसायी सभक कहब अछि। विश्रामक बाद आब समाचारक बाकी के प्रसंग। नेपाल संवत 1138 आई देशभरि विविध कार्यक्रम का मनाओल जा रहल अछि। एहि पात्रों के विशेष कऽ कऽ नेवार समुदाय से मानल जाइत अछि। राष्ट्रीय विभूति शंखधर सखुआ विक्रम संवत 937 ईस्वी संवत 880 में गरीब जनताक कर्जा मोचन कऽ नेपाल संवत के शुरुआत करौने छलथि। नेपाल संवत पृथ्वीनारायण शाहक शासनकाल धरि राष्ट्रीय संवत के मान्यता पौने लुम्बिनी बौद्ध विश्वविद्यालय के पूर्व उपकुलपति डॉक्टर त्रिरत्न मानंधर जानकारी देलनि। विक्रम संवत 2007 साल में प्रजातंत्र के स्थापना भेला पश्चाते नेपाल संवत के राष्ट्रीय मान्यता के लेल अभियान चलाओल गेल अछि। नेपाल संवत के नया वर्ष के रूप में काठमांडू, ललितपुर, भक्तपुर, बनेपा, धूलीखेल, बारहबिसे, दोलखा, भीमेश्वर लगायत नेवार समुदायक बाहुल्यता रहल स्थान में विशेष रूप में मनाओल जाइत अछि। गरीब जनता कर्जा मोचन कराकर सामाजिक सेवा के उत्कृष्ट नमूना प्रस्तुत केने ओ नेपाल में मौलिक संवत सेहो चलौने कार्य के उच्च मूल्यांकन करैत 2056 सालक नया वर्षक दिन में तत्कालीन प्रधानमंत्री कृष्ण प्रसाद भट्टराई शंखधर सखुआ के राष्ट्रीय विभूति घोषणा केने छलथि। विक्रम संवत 2065 में प्रधानमंत्री प्रचंड नेपाल संवत राष्ट्रीय मान्यता पौने घोषणा केने छलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल संवत के प्रवर्तक राष्ट्रीय विभूति शंखधर सखुआ न्याय आ समानताक अभियंता भेल बतौलनि अछि। नेपाल संवत 1139 के अवसर में स्वदेश तथा विदेश में रहल संपूर्ण नेपाली नागरिक भाई तथा दीदी बहिन सबके सुख, शांति, समृद्धि तथा उत्तरोत्तर प्रगति के कामना करैत आई जारी केने शुभकामना संदेश में ओ बतौलनि। प्रधानमंत्री ओली सखुआ के योगदानक कारण नेपालक मौलिक संवत नेपाल संवत प्रचलन में आयल बतबैत प्रधानमंत्री हुनक योगदान आई सेहो नेपाली समाज में ओतबे सान्दर्भिक रहल बतौलनि। नेपाल संवत प्रारंभ के घटना प्रेरणादायी रहल कहैत शंखधर सखुआ 1139 साल पहले कर्जा में पड़ल गरीब किसान सबके अपने संपत्ति खर्च कऽ कऽ कर्जा से मुक्त करौने स्मरण करौलनि। संगहि ओ नेपाली समाजक गौरवशाली बीतल समय आ मूल्य मान्यता के अक्षुण्ण राख सेहो ई संवत अपना सबके झलक देखबैत आयल बतौलनि। शंखधर सखुआ कर्जा में रहि कऽ दासत्व जीवन बिताबि रहल सर्वसाधारण के कर्जा से मुक्त करा कऽ स्वतंत्रता दिलौला से शताब्दियों बाद सेहो नेपालक मानस पटल में बैस सफल भेल प्रधानमंत्री ओली संदेश में बतौलनि। सरकार नेपाल संवत के प्रवर्तक राष्ट्रीय विभूति शंखधर सखुआ संग्रहालय स्थापना करबाक घोषणा केलक अछि। संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्री लाल बाबू पंडित नेपाल संवत के प्रवर्तक राष्ट्रीय विभूति शंखधर सखुआ के विषय में यथेष्ट जानकारी देबाक उद्देश्य के संग राष्ट्रीय संग्रहालय स्थापना कर सरकार प्रतिबद्ध रहल बतौलनि अछि। भक्तपुर में आयोजित नेपाल संवत के शुभारंभ कार्यक्रम में शंखधर सखुआ के संग्रहालय स्थापना के लेल स्थानीय नगरपालिका के जमीन व्यवस्था तत्काल कर आग्रह कयलनि। एहि अवसर में मंत्री पंडित शंखधर सखुआ गरीब जनताक कर्जा मोचन कऽ कऽ ऐतिहासिक योगदान देने सेहो स्मरण करौलनि। एउटा संग्रहालय बनाउन पाए सबैलाई देखाउन पनि हुन्थ्यो, संरक्षण पनि हुन्थ्यो भनेर भन्नुभयो। मैले उहाँसँग सल्लाह गरेँ कि यो नगरपालिका, मध्यपुर नगरपालिकाले अथवा छेउछाउको नगरपालिकाले जग्गा उपलब्ध गराउँछ भने सरकारको तर्फबाट चाहिँ त्यहाँ संग्रहालय बनाउने सन्दर्भमा लगानी गर्न कुनै अप्ठ्यारो पर्दैन भन्ने म विश्वास दिलाउन चाहन्छु र म भन्न चाहन्छु कि हिजो कति भयो, हिजो भएको कुराको आज समान भएको छ। र कार्यक्रम में नेपाली कांग्रेसक नेता गोपाल मान श्रेष्ठ नेपाल संवत के राष्ट्रीय पावन के रूप में घोषणा कर सरकार संग मांग केलनि। ओ सरकार नेपाल संवत के राष्ट्रीय पावन के मान्यता देब विलंब नहीं करबाक विश्वास सेहो व्यक्त केलनि। सदा सर्वदा सधैँ जसो यो आजको दिनलाई मनाउने किसिमको नेपाल सरकारले त्यसलाई अनुमोदन गरोस् र त्यसलाई स्वीकृति गरोस्, त्यसलाई अगाडि बढोस् भन्ने म चाहन्छु। म मन्त्रीज्यू मार्फत म प्रधानमन्त्रीलाई यो कुराको लागि के अरे उहाँले योगदान गर्नुहुनेछ भन्ने लाग्दछ। आसन रहनुभएका प्रमुख जिल्ला अधिकारी सत्तारूढ़ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक नेता एवं पूर्व मंत्री महेश बस्नेत नेपाल संवत के राष्ट्रीय पावन के मान्यता देल जेबाक उद्देश्य से सरकार आवश्यक प्रक्रिया आगा बढ़ाउने बतौने छल। नेपाली कांग्रेसक सभापति शेरबहादुर देउवा पार्टी के एकताबद्ध बनेबाक अभियान में जुट नेता कार्यकर्ता के आह्वान केलनि अछि। सभापति देउवा आपसी मेलमिलाप नहीं भेला से निर्वाचन में अनपेक्षित हार भोग पड़ल कहैत पार्टी के एकताबद्ध बनेबाक अभियान में जुट पार्टी के सब नेता कार्यकर्ता के सचेत करौलनि। दीपावली पावन तथा नेपाल संवत के अवसर पर भक्तपुर में भेल कार्यक्रम में निर्वाचन में भेल हार से पाठ सीख क आगा बढ़नाई के विकल्प नहीं रहल सेहो स्पष्ट केलनि। सभापति देउवा निर्वाचन के हार से निराश नहीं होब सेहो पार्टी के सब नेता कार्यकर्ता के निर्देशन देने छलथि। नेपाली कांग्रेसका कार्य समितिका संयोजक शुभकामना आदान प्रदान। नेपाली कांग्रेसमा चाहिने एउटा आपसी मेलमिलाप, आपसी झगडा नभएको भए सायद हामी चुनावमा धेरै राम्रो व्यवस्था गर्न सक्थ्यौँ। तैपनि हामी कहाँ चाहिने एक अर्कालाई हराउने किसिमका खेलहरूले पनि हाम्रो पार्टीलाई धेरै ठुलो समस्या भयो। त्यसले गर्दाखेरि हाम्रो पार्टीको हार भयो। तर हारबाट हतोत्साह हुने होइन, हारबाट निराशा हुने होइन, तर यसलाई जितमा परिणत गर्नका लागि हाम्रो पार्टीलाई एकबद्ध गराउनु छ र साथसाथै नेपाली कांग्रेस। सभापति देउवा नेपाल संवत के प्रवर्तक शंखधर सखुवा से गरीबी निवारण में पहुँचौने योगदान के सेहो चर्चा केने छलथि। कार्यक्रम में राष्ट्रीय प्रजातांत्रिक के केंद्रीय सदस्य सुरेंद्र केसी जनताक अपेक्षा अनुसार काज कर नहीं सकल कहैत सरकारक आलोचना केने छलथि। गृहमंत्री रामबहादुर थापा बलात्कार बाद हत्या कयल गेल कंचनपुरक 13 वर्षक निर्मला पंतक हत्यारा जल्दीए कानूनक कटघरा में अयबाक दावी केलनि अछि। रिपोर्टर्स क्लब आयोजना केने देउसी भैलो कार्यक्रम बाद गृहमंत्री थापा सरकार अपराधी सबके कानूनी कटघरा में आनऽ लागि पड़ल कहैत निर्मला पंतक हत्यारा सेहो जल्दीए कटघरा में अयबाक बतौलनि। तहिना गृहमंत्री थापा सरकार भ्रष्टाचार सबके कार्यवाही कऽ रहल बतबैत अगिला दिन में आओर कठोरता के संग प्रस्तुत हेबाक चेतावनी समेत देलनि। नेकपाक नेता झलनाथ खनाल सरकार के अपन गति आ कदम बढ़ाबऽ सुझाव देलनि अछि। रिपोर्टर्स क्लब नेपाल आयोजना केने देउसी भैलो कार्यक्रम में पत्रकार सब संग संक्षिप्त बातचीत करैत नेता खनाल समृद्धि के चरण सब एखनो चल शुरू केला से आब गति बढ़ाओल जेबाक बतौलनि। नेकपा भीतर अत्यंते नीतिनिष्ठ, सिद्धांतनिष्ठ, विचारनिष्ठ, लक्ष्यनिष्ठ एकता के आवश्यकता रहल सेहो नेता खनाल बतौलनि। विश्रामक बाद समाचार में फिर से स्वागत है। आब बाकी के प्रसंग। सरकार ललितपुरक सातो बाटो स्थित सेल्सबेरी डिपार्टमेंट स्टोर के ड्राई फ्रूट्स जब्त केलक अछि। पावन में अत्यंत आवश्यक खाद्य वस्तु के बिक्री केंद्र अनुगमन काज के तीव्रता देने सरकारी टोली अनुगमन के क्रम में डेट एक्सपायर भेल देखल बाद सेल्सबेरी डिपार्टमेंट स्टोर के 52 केजी ड्राई फ्रूट्स जब्त केलक अछि। खाद्य प्रविधि तथा गुण नियंत्रण विभाग नेतृत्वक अनुगमन टोली मिठाई में प्रयोग करऽवला फ्लेवर वाटर सेहो गुणस्तरहीन रहल मिलला बाद जब्त केलक अछि। डेट एक्सपायर उत्पादक कंपनी के नाम सेहो नहि लिखल चाइनीज ब्रांडक ड्राई फ्रूट्स ओहि स्टोर में भेटला से जब्त केने विभागक खाद्य अनुसंधान अधिकृत ईश्वर सुवेदी जानकारी देलनि। ओहि अवसर में विभाग ओहि डिपार्टमेंट स्टोर परिसर में संचालित खाद्य वस्तु बिक्री केंद्र में प्रयोग कयल गेल गुणस्तरहीन तेल सेहो नष्ट केलक अछि। नखुलेको कारणले गर्दाखेरि हामीले 52 केजी जति हामीले प्रिजर्भ फुड्स जफत गरेका छौँ भने 2 बोतल हामीले फ्लेभरिङ वाटर जुन मिठाईहरूमा प्रयोग गर्ने फ्लेभर वाटर छ एक्सपायरी भएको कारणले गर्दाखेरि त्यो पनि हामीले जफन गरेका छौँ। र यो सिल्सबेरिज सुपर मार्केटको बाहिर बिक्री हुने जुन फास्ट फुडहरू छन् त्यो फास्ट फुडमा प्रयोग हुने तेलहरू पनि अखाद्य भएको पाइएको, त्यसको पोलारिटी हाई पाइएको कारणले गर्दाखेरि हामीले त्यो तेलहरू पनि नष्ट गरेर आज खाद्य स्वच्छताको प्रत्याभूति आम उपभोक्ताले पाउनुपर्छ, उपभोक्ताको स्वास्थ्यमाथि खेलबाड गर्नु हुँदैन भन्ने जुन एउटा विभागको जुन सिद्धान्त छ त्यो अनुरूप आज हामी सरकार उपभोक्ताक हित के ध्यान में राखि कऽ दीपावली लगायत पाबनि के समय में सेहो बाजार अनुगमन काज के तीव्रता देलक अछि। खाद्य वस्तु बिक्री वितरण अत्यधिक भेला से आम उपभोक्ता के स्वास्थ्य के ध्यान में राखि सार्वजनिक विदा के दिन सेहो बाजार अनुगमन के काज के तीव्रता देबाक उद्देश्य से काज के निरंतरता देल गेल खाद्य अनुसंधान अधिकृत सुवेदी बतौलनि। ओ उपभोक्ता ऊपर खिलवाड़ केनिहार उत्पादक के ऊपर कार्रवाई करबाक चेतावनी समेत देलनि। काल्हि गुणस्तरहीन पाओल गेल कहैत सरकारी अनुगमन टोली भाट भटेनी सुपर मार्केट के दुग्धजन्य वस्तु बिक्री वितरण में रोक लगौने छल। खाद्य स्वच्छता अभियान अंतर्गत सरकार चालू आर्थिक वर्ष में अत्यधिक बेसी प्रयोग में आबयवला खाद्य वस्तु सब दूध, तेल, पानि, तरकारी बाजारक अनुगमन के काज के तीव्रता देलक अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। संयुक्त राज्य अमेरिका के कैलिफोर्निया राज्य के थाउजेंड ओक्स नामक शहर बॉर्डरलाइन बार एंड ग्रिल में काल्हि राति अबेर एक गोटे अंधाधुंध गोली प्रहार केलासँ एक प्रहरी अधिकृत आ गोली प्रहार केनिहार व्यक्ति सहित 13 गोटे के मृत्यु भेल अछि। अमेरिकी संचार माध्यम अनुसार गोली लागि कऽ आओर बहुतो गोटे घायल भेल अछि। काल्हि कॉलेज कंट्री नाइट मनाओल गेल छल। गोली प्रहार कयल गेल ठाउँसँ 100 सँ बेसी रहल प्रहरी बतौलक अछि। एक वर्ष पहिने अमेरिकाक लास वेगस में एक गोटे 64 वर्ष व्यक्ति जथाभावी गोली प्रहार केलासँ 58 गोटे के मृत्यु भेल छल। गोली चलाबयवला के परिचय एखनो धरि नहि खुजल द गार्जियन जनौलक अछि। अमेरिकी संसद के निचका सदन में अपन रिपब्लिकन पार्टी पराजय भोग देने अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप अपन महान्यायाधिवक्ता जेफ सेशंस के पद से बर्खास्त कयलनि अछि। व्हाइट हाउस के चिंतित बनौने अमेरिकी मध्यावधि चुनाव में रूसक हस्तक्षेप संबंधी अनुसंधान प्रक्रिया से अपना के अलग केला बाद कानून कार्यान्वयन करबाक उच्च अधिकारी सेशंस के ट्रंप आलोचना करैत आयल छलथि। तत्कालक लेल सेशंस के स्थान हुनक वरिष्ठ सहयोगी chief of staff Matthew Whitaker लेत। सन 2016 के अमेरिकी राष्ट्रपति चुनाव में मॉस्को के आरोपित हस्तक्षेप विषय में अनुसंधान व्हिटकर आलोचना करैत आयल रहल छल। राजीनामा पत्र में सेशंस महान्यायाधिवक्ता पद छोड़बाक निर्णय अपन नहि रहल स्पष्ट केलनि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। आइ तिहारक चारिम दिन गोवर्धन पूजा का मनायल जा रहा। ऐतिहासिक पावन के रूप में प्रत्येक साल मनबैत आयल हुर्राहुर्री एहि साल सेहो भव्यतापूर्वक मनाओल गेल। राष्ट्रीय विभूति शंखधर सखुआ न्याय आ समताक अभियंता भेल प्रधानमंत्री ओली के कहब, शंखधर सखुआ संग्रहालय स्थापना करबाक घोषणा। पार्टी के एकताबद्ध बनेबाक अभियान में जुटा पार्टी के सब नेता कार्यकर्ता के कांग्रेस सभापति देउवाक आह्वान। संयुक्त राज्य अमेरिका के कैलिफोर्निया राज्य के थाउजेंड ओक शहर में अंधाधुंध गोली प्रहार से 13 गोटे के मृत्यु। बेस त अपन समाचार एखन लए पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।